दैया गे दैया, दिन भरि काम करैत करैत हमर मोन अरिया जाइए हे। लेकिन काल्हि जे झरकली काकी पुतोहके देखलियै टोप झुमक पेन्हने, से हमरा काल्हिसँ लगैए कि जेना अन्न पानि नहि नीक लगैए। मोन होइए कखन हम ओ बला झुमका पहिनी, कखन हम गढ़ाबी आ कखन पेन्ही। लेकिन हमर घरवला सरधुआ सुनबे नहि करै छै, सुनबे नहि करै छै। एक से बेर कहैत कहैत थाकि गेलियै। हा यौ, हमरा एगो दूगो गहना जेवर कीन दिअ ताकि बड़ विपत्तिमे काम देत। अहाँके रहतै हमरा लग तब ने हम पेन्ह कऽ शौक से हम तऽ पूरो कऽ लेबै। आ जखन अभी खगी लोकके बेगरता होइ छै तखन लोक ओकरा बनकियो लगा दै छै आ लोक अपन काज निकालि लेलक। लेकिन बजार पड़ुआ हमर से कोढू कोना सुनबे नहि करै छै। कोइ बात नहि, जे आसी तेनी न। जब एते कर्जा काढ़ि कऽ हम खैबे केलियै, एते कर्जा उठा उठा कऽ मर्दाबाके देबे केलियै, तऽ इहो काम हम करबे टा करबै। जाइ छी ककरोसँ कर्जा उठा लेबै आ उठा कऽ कानमे झुमका आ गारामे मंगलसूत्र पेन्ह लेबै। मोरम की जियम, कोनो कुछो लऽ कऽ जायब? आँय, सब धन एहिठाम पड़ले रहतै, हंसा जेतै चोरिया। सब शौक से हम तऽ हम पूरा करब। अखन नहि पेन्हब तऽ बुढ़ारीमे पेन्हब। बेटी पुतहु आयत घरमे तऽ कहत कि हे बुढ़िया बूढ़मे कन झुमकी पेन्है छै, मंगलसूत्र पेन्है छै। तेँ दुआरे फेर मर्दबा कमा कऽ अपन सधबेबे करतै, कर्जा सधबैत रहतै। इहे बहाना एखन इहे टाइम यऽ, मर्दबा घरमे नहि छै, जाइ छी ककरोसँ कर्जा उठा आनै छी। हलवा बहूके जे देलियै रुपैआ सेहो भऽ गेलै हन कते दिना ने, आँय 6 महीनासँ ऊपर भऽ गेलै। हम अपना घरवलाके कहबो नहि करै छियै। नकसुरका बहूके देलियै, ओहिके बाद फुसना बहूके देलियै आ ओकरा नर्सरी वाली पुतोहुके देलियै। मने एनाही करैत करैत हम कते आदमीके देलियै हन। आ मुँहे जवानी रखने छियै जी पर, हमरा तऽ लिखैयो नहि आबैए जे हमे ओ रखबै। आ घरवला हमर पैसा सब दै छै, काम कऽ कऽ आनि कऽ कतऽसँ दै छै। आ लेकिन जहिया हिसाब मांगतै तहिया हम की करबै? आ कहै छियै मौगी सबके दै लए तऽ कहै छै सुदि बढ़ैया ने, सुदि बढ़ैया ने, पता नहि कहिया देतै नहि देतै। लेकिन आब 5 रुपैआ सैकड़ा पर दै छलियै, आब जे जे मौगी सब अयतै लै लए जे हँ ललमुनिया दिअ, ओकरा आब इएह टारगेट बनबै छियै, 10 रुपैएसँ कम सैकड़ा नहि देबै। लैके हेतै तऽ लेतै आ नहि अपन जाइके हेतै तऽ चलि जेतै। बाप रे बाप, दाइ गे दाइ, करीब रामफल बाबू जा एते बैठल छथिन। हँ भऽ गेलै, खाना पीना बनेलियै आर हन आ तब कहलियनि बढ़िआँ छथिन ने? हँ तऽ बढ़िआँ नहि छियै तऽ बढ़िआँ छै तब ने अहाँसँ बात करै छियै की। भगवान केना करे केना बढ़िआँ हमरा रहै। अङ्गना अयलहुँ जा ओना तऽ रास्ता पेरा कए दिन कहबो करियै जे जे चलू ये झरबरिया वाली, तऽ अहाँ एको दिन अयबो नहि करियै। की करबै, घरमे कते काम काज रहै छै, जानबे करै छथिन, असगरुआ हमहूँ छियै ने। हँ से तऽ ठीके। धिया पुता छोट छोट छै, सब पढ़ै लिखै वाला छै। आ हिनकर बौआ बुच्ची आरके नहि देखै छियनि, कतऽ गेलनि हन? ओ जे बड्ड भुकबै छलै तऽ की केलकै छौड़ाके बाप जे दुनू तीनू बच्चाके लऽ कऽ, छौड़ी छै आ दूगो छौड़ा छै, तीनू बच्चाके लऽ कऽ हॉस्टलमे दऽ एलै। बड्ड असरा लगा कऽ एलियनि हन। नहि नहि कहथिन, हमरा पूरा भरोसा छै जे ई काम हमरा कहिए देथिन। एनाही कऽ कऽ मौगी आर पॉलिटिक्स मारि कऽ, हमरा तऽ लगैए जे जरूर फेर वएह वाली आयल हँ। एनाही कऽ पॉलिटिक्स मारि कऽ आब मांगैत रहैए। देखै छियै की मांगै छै हमरासँ। दीदी, किछु भऽ गेलनि की? नहि नहि नहि, हम देखलियै, कहलियै आवाज सुनलियै ने तऽ हम कहियै की जे आबै अरे छै। नहि मांगबनि हिनकारा से हीरा जवाहरात। हाय हाय जाउ। नहि मांगबनि हिनकारा से खाना पीना। ये आब जे खाना के के पूछै छै, कपड़ा लत्ता के के पूछै जे छै? बिजनेस ई चलबै छथिन ने, उएह दुआरे हम एलियै हन। कोन बिजनेस? कहलियनि की दीदी, 10,000 रुपैआ देथिन ने दीदी? हे हे दीदी, नहि नहि कहथिन। जे बोलू ने खोलि कऽ, ई लपटाबै के की छै? अखन एगो अहाँ छियै, एगो हम छियै, बोलू। कहलियै की दीदी, जे 10,000 रुपैआ हमरा दिअ ने, दऽ देब। जे अहाँ सुधि लेबै हम देब अहाँके, लौटा देब, जल्दिए लौटा देब, बेसी नहि, बस 6 महीनाके गारंटी पर लै छी अहाँके हम पाइ पाइ देब। देखियौ, एना नहि होइ जे अहाँ जे छै से मुँहके अथी बदलि देबै। देखियौ दीदी, कोनो हमर मुँहसँ निकम्मा छै? आँय, रोज हमर घरवाला जाइ छै राजमिस्त्री के काम करै लए, रोज 1000 से रुपैआ तऽ लऽ कऽ से आबै छै, तऽ हमरा खर्चा लऽ कऽ आबै छै, से तऽ बुझल ओवर यऽ। टाइम लगै छै तऽ हजारो रुपैआ कमा कऽ अबै छै। से तऽ हमरा बुझल यऽ। देखियौ कनिया, एहन नहि होइ जे अहाँके हम पैसा देबै आ अहाँ ककरो लग बोलबै जे ललमुनियासँ हम 10,000 रुपैआ लेलियै हँ। तऽ जानै छियै जे कोइ अगर कहि देतै हम ककरो पैसा दै छियै तऽ अपना घरवलासँ चोरा कऽ दै छियै, जेकि हमरा घरवलाके होइए के चाही। हमरा घर वाला के नहीं पता चल। देख मौगी बेहर में ओकर मजबूरी उ बुझलक, ओकर मजबूरी उ बुझलक, तो अपन मौगी मेहर में चला देलहुँ आ मौगी मेहर में अपन दऽ देलक। अगर मरद के कान में चलि जेतै तऽ कते देखियौ दालि चढ़ेने छियै, दालिओ में सीटी देलकै। सीटी दऽ के दालि बनि गेलै। की कहियै, हमरा नैहर से अखनी फोन अयलै हन, बुझलक? बड्ड सीरियस छै हमरा बाबूके, बड्ड सीरियस। आइए तऽ 10,000 अथी 1,000 का 500 के अहाँके घरवाला कमाइए तऽ अहाँके नहि देलकै हन। बौआ पता ठेकेदारबा पाइ ठेकेदारी में ने काम करै छथिन। लेकिन कहलहुँ की जे पैसा तऽ 10,000 देम, लेकिन 10 रुपये सैकड़ा पर देम। कुछ कम कऽ देतियै रहए। बाप रे बाप, पिछला बेर तऽ 5 रुपये देने रहियै। देखियौ दुनिया कहाँ से कहाँ गेलै, सब चीज महगा बढ़लै आ सुधि की आओर पीछे जेतै। आब तऽ हम 15 रुपये लगबै छी। आब अहाँ एलियै एतेक अहाँके देखै छी गिड़गिड़ाइत, तऽ तेँ हम 10 रुपये सैकड़ा पर अहाँके दऽ देब। 10 रुपये देथिन तऽ देथिन, लेकिन हम दऽ देबनि हुनका। लेकिन हँ अहाँ जे छै से 6 महीना तक अहाँ सुधि दैत रहबै आ 6 महीनामे नहि देबै मुड़ि लौटा देबनि हुनकर 6 महीनामे। अगर 6 महीना नहि देबै तऽ सेहो हम कहि दै छी, जतेक सुधि रहत ओ फेर मुड़िमे बदलि चक्रवृद्धि हमर चलै छै ब्याज। अच्छा कोई बात नहीं, हिनका कि 6 महीना कि हमरा तऽ लगैए कि हम 3 महीनामे लौटा देबै। ठीक छै, ठीक छै, हम आबै छी। अखन तऽ हमरा अपना बेगारता यऽ करी, हमरा जे मंगलसूत्र आ टॉप झुमक के भूत चढ़ल छै, जब तक हम पेनबै तब तक छोड़। हाँ नहीं छै लिअ लेकिन हाँ जना ही अहाँ गिन लिअ, जना गिनबै गिन लिअ, घर पर गिन लेबै। हाँ कोनो बेईमानी। लेकिन हाँ 6 महीना से पहिले नहि देबै तऽ सूद सब मुड़िमे चलि जायत। चक्रवृद्धि हम लै छियै बादमे ने। हाँ देखियौ देखै छियै 10,000 छै। से तऽ छै कियाकि मोटगर छै गद्दी। हाँ ठीक छै दीदी, तऽ चलै छियनि। ठीक छै जाउ, हाँ कतहु नहि बाजबै। आ सुनिते रहथिन, हमरा कोन जरूरी छै ककरो बजैके दीदी। हाँ चुपेचाप हमरा अपना काम से मतलब छै, अपन काम बनता भामे जाय जनता। ठीक छै भाई के दाय, आब एकरा लगा कऽ 11 गो आदमी भऽ गेलै हन। आब सब जे हमरा सब तरहसँ सुधि जेतै तऽ एहन जे छै से बिजनेस जे छै से केहन बिजनेस भेलै, सबसँ सुपर बिजनेस भेलै जे पैसा लगानी लगा रहल छियै आ सबसँ सुधि लै छियै। आ ओहोमे आब 5 रुपये दै छलियै, आब तऽ 10 रुपये सैकड़ा दै छियै। आब तऽ ललमुनिया माले माल भऽ जेतै, लेकिन हमर घरवलाके पतो नहि रहतै। तोरे तोरे आओर जेवर गढ़ेबै, अथी करबै, अपना भौजाइयो आरके जे छै सब मनोकामना पूरा करबै। देखै छी बाप रे बाप, अंगना घर में एक मट लागल छोड़ि देलकै आ कहाँ ने कहाँ नहीं पता भेल छै। कखनो तऽ अंगना में रुकबे नहि करै छै, ओकर पैर नहि अटकै छै तऽ ओ किया तकतै। उड़ मारै छै, जेम्हर से एली तेम्हर से देखली अंगना में सुनने सन, अंगना के सुनने सन देखली। पौध हो के धोए आबै छी, उठि खड़ा होए खा ले है निकलि जा, खा ले है निकलि जा। आ हम कहलियै कि जे घरे में हेतै, आ जाइ छै देखै तऽ घर में हेबे नहि। मालूम ने पता है ने, जेहने सिया छै तेहने बहू छै, दुनू के तेहने तेहने। एको बेर कहै है जे हमर बहू कतऽ रहै नहि रहै, एको बेर कोइ पुछार नहि करै। एहन नहि मर्दाबा देखली, एहन नहि मौगी देखली, बुझलऽ। हमरा सबके सिया नहि है, हम सब नहि छियै। माथा पर नुआ नहीं रखो है। आय कथी छियै हम? हमर भैंसुर एलियै है जे माथा पर नुआ रखलो। पूजा पूजा भैंसुर छियै हम। आय बहु जा कनिया मने से त माथा पर नुआ ने धरे, हम किया माथा पर नुआ धरे? आ मजा खेली भौजी, मजा खेली। कहाँ गेलै हमर कनिया? कनिया हमर कतऽ गेलै? कनिया के नाम लिया से कह दे, हमरा देह में आगि नहि लगल। बुझियो बुझियो, अहाँ के देह में हम किया आगि लगायब? हां तऽ से कहै छी। अरे हम काम पर से एली हन, हमरा खाना के देतै निकालि कऽ बड़ तब ना। हां तऽ जा ना, बहु पलंग तोड़त होत देखबै घर में। बुझियो हम एलियै तऽ कमरो नहि नि पता भेल। ये कहाँ गेलियै? अंगना में अटकै नहि है। ये धोतिया पुरवाली खोज लिअ, बुझियो खोज लिअ ने, बुझियो मोय कतऽ गेलै का? खोज लिअ। बाप रे बाप, 3 घड़ी अंगना में नहीं रहै है। ओकरा बुझे के चाही कि से हमर काम पर से तोरा खाना निकालि के दिए के आय। आ से देखियो घर छोड़ के फिरा रे का भौजी हमें कहिया तक देतै खाना निकालि के? देखियो कहिया तक देतै? हम खाना निकाल के केहन देब? बहु के कोधो के आगुओ में दौड़ छै, अहाँ के खाना पीना सब कहै छै कनि पाइ कोधो कनिया जे काम पर बा। लेकिन इहे रुपैया लऽ कऽ आब हम जेबै टॉप झुमक और मंगलसूत्र किनका। मर्दबा हमरा बुझियौ कतऽ गेलै तोरा ठा पता है एना ने हल्ला करै छै जेना कि हम उड़ जाइ छियै कहाँ गेल कहाँ गेल छलियै अच्छा यो पर्दा पास करे लए गेल छलियै कतऽ जेबै आँय अहाँके बुझैके चाही जे हे एक डेढ़ बजे से हमर काम पर से अबै है ओकरा खाना निकालि कऽ देबै तऽ अङ्गना से आओर पीट कहाँ भऽ जाइ छै अहाँ दुआरे हम कतौ नहि जाइ छियै अंगना से अंगने मे रहै छियै अखनी तुरते ने एते मुरही नहि राति फाँकि लेली से पता नहि चारि बेर पाँच बेर जाय पड़ल हम दिशा फिरे अरे चुप रहू अहाँ चुप रहू झूठे कोई बौआ ई कखनो नहि अंगना में रहू हाँ अहाँ रहै छियै अंगना मे हम कोनो रहै छियै कखनो छियै जखन आबै छै तखन हम रहबै ने। भौजी कहै जे कामे काज एगो नहि हाँ करै हम है कुछो नहि करै छियै हम सुतल रहै छियै हम सौंसे दुनिया टूट करे लए जाइ छियै कने कतौ नहि जाइ छियै रे तऽ मेल मिलाप दुनू दियादनी रहू ने भाई- थोड़े काम अहाँ कऽ लियौ थोड़े काम ई काम कऽ अहाँके लेतै सामने में खाना बना के हम अहाँके देलहुँ ने खिया के भेजलहुँ ने काम पर हाँ। आँय? तब ओहिके एगो बाद- दूगो काम ई कर लेलखिन तऽ कथी से तऽ जलखै ने बना के देलियै कलौ के बनेलकै बाबूजी एते करै लए आँय हम किया करबै अहाँ की करैत रहै छियै अंगना मे सुनलियै तऽ हे भौजा छै जे मुँह लगबही तू बड़के दियादनी से आँय चल चलू खा लेला चल चल अहाँके जे मोन है से करू अखन अहाँ ओकरा कुछो नहि कहै छियै माथा पर चढ़ा के राखू ई कखनो नहि अंगना घर में रहै अहाँ चाहै छियै अहाँ चाहै छियै जे हमरा दुनू सेवा में ने युद्ध होय अच्छा, ठीक है। मारापीटी होय होय। हमर से हमरा मार के भगा ठीक है, देत ठीक है, अहाँके राखू। अरे युद्ध किया होतै जे बात जे है ईसा से भय तो ओहिमे जे युद्ध किया होतै चल आँय, खा ले चल दुनू आदमी लाग भिड़ के काज करू बुझलियै हम करै छियै बड़कियो के असर नहि होय आ यहों के असर नहि होय आओ आओ खाना निकाल के उठियो लगाओ जल्दी लगाओ फेर काम पर हम जाके सूखि गेलै आ बान्हि कऽ राखि दै छै तऽ कोठीमे कऽ ढारि देबै गहूँमके बुझलियै पहिले एते बान्हि कऽ सब राखि दै छियै कहलहुँ ओ जे पैसा देने छलहुँ अहाँके रखै लए जे दियौ तऽ आइ रजिस्ट्री छै जमीनके जाइ छियै कोनो कोर्ट रजिस्ट्री कराबैके छै बहुत टाइम भऽ गेलै कन कहै छी अहाँके सवेरे सकाल नाश्ता पानी बना देता सवेरे सकाल नाश्ता पानी नहि बनबैत रहै छी जल्दी लाउ तऽ दैया के दैया ओ पैसा तऽ हम दऽ देलियै ढोरबाके बहुके आब हम कोन रुपैआ खरीदब हमरा खेत एको गो रुपैआ नहि छै कहलहुँ कथी की सोचै छियै नहि कहलहुँ की जे काल्हि लेबै तऽ नहि हेतै अरे आइ अर्जेंट छै आ रजिस्ट्री कराबैके छै ने जमीनके आइ नहि हेतै तऽ फेर हेबे नहि करतै ओ तऽ केना केना ओ पार्टीके पठेलियै हन कन ओ साइन करै लए तैयारे नहि छलै तब जाके आइ तैयार भेलै हन कहलहुँ कि जे जाइ छी जमीन रजिस्ट्री लेकिन हम पैसा हमरा हाथसँ निकलि गेल छै पैसा हाथ से निकलि गेलै कतऽ पैसा निकलि गेलै हाथ से आँय हम ओ नहि छै ओहि टोला पुबारी टोला के ढोरबा जी हुनके कनिया शनिचरी देवी आयल रहै बहुते गिड़गिड़ाइ छलै बहुते जरूरी काम छलै तेँ दऽ देलियै 10,000 बाप रुपैआ रे रहै सब बाप तोरा इहे द्वारे पैसा दै छौ इहे द्वारे पैसा इहे द्वारे पैसा दै छौ इहे द्वारे आँय ये गाँवे गाँवे अगने अगने मौगी सबके पैसा लगाड़ी लगेने रह तोरा कथी ला पैसा हम दै छलो कखनी की होतै नहि होतै पैसा कौड़ी लऽ कऽ मोन बदल छला घर में रखने रहे कखनी कथी के काज होतै नहि होतै से हम की जाने गेलियै लेकिन ओकरा हमे 10 रुपए सैकड़ा पर देलियै 10 रुपए सैकड़ा पर 10 रुपए चारि आना देबा कते के खेने है पचे नहि जे कोई दिक्कत अथिए नहि आ तू 10 रुपए सैकड़ा पर लगानी लगबै छी हाँ? नहि ओ कहलकै जे हमे दऽ देबै तीन जल्दी जो ओकरा से रुपया लऽ के आ ओ रुपया दै वाली है ओ कते के खेने पचे नहीं कर आ कोई भी चाहे मांगे तऽ कहे कि हम अहाँके रुपया दऽ देब ना लड़े ला उठे है कर केहन है ओ आओर आदमी से कर्जा लेने छै दुनिया के लोग से कर्जा लेने छै केहन गरार है तोरा नहीं पता हो आइ काल्हि के समय ककरो कोई पैसा दी खर्चा दी हमरा नहि बुझल छलै ताहि दुआरे अगर कोई खर्चा कऽ देने हेतै तऽ हम की करबै ओ सब हम कुछो नहीं जानी चुपचाप जो पैसा लऽ के आ नहीं तऽ आइ तोरा पाती पाती हम दागि देबो आइ हम नहीं जेबै जे पैसा लऽ के आ तब जे जेबै रजिस्ट्री ऑफिस आब हम कोन उपाय करबै बा मौगी कहै छै खैनी पकनी छै कतेक कर्जा लेने छै अगर कोनो खर्चा कऽ देतै तेहन छै हमर मर्दवा काटि कऽ राखि देतै आब कोन उपाय करबै जाइ छियै मांगै लए ए सैया ए बलमा तोरा पैया पड़ै छी करजा सधा दिह ए सैया तोरा पैया पड़ै छी करजा सधा दिह अरे झुमका तऽ कीन कऽ पेरिए लेलियै मंगलसूत्र कीन कऽ पेरिए लेलियै कर्जा हमर से सधैबे टा करतै टेंशन कोन बात के छै बहुत दिन से हमरा अरमान लेकिन लागल रहै। जय आ कहलहुँ कि जे पैसा दियौ बाप रे हमर छौड़ाके बाप ततेक हमरा जे छै से एखन देखै छियै मारऽ लागल हन ओ जमीन एगो रजिस्ट्री करबैके छै कचहरी जा रहल छै चलान आरके लेल सबटा अथी बैठल छै ओतऽ मुंशी जी तऽ कहलकै जे जल्दी आबै लए एना दौड़ल एलियै जेना कि अहाँके हम फ्री में रुपैआ रखने छी ऐं है पैसा दिया है पैसा दिया आँय, पैसा जे काज ले हम ललियै से काज कलियै कि पैसा हम रखने छियै घरमे? गे माय, गे माय, ये कनिया, अहाँ काम कऽ लेलहुँ, लेकिन हमरा पैसा दिअ। हमर घरवाला जे छै, एहन जरूरी काम छै, हम तऽ कोन करम केलियै, कैला अहाँके हम पैसा देलहुँ, हम बुझलियै नहि। ततेक जे छै से बोलियै तऽ मारऽ पीटऽ उठल हन। हमरा पैसा दऽ दिअ। हाँ, हम बड़ बेईमान, हम बड़ करज खौक। हम लोग के लै छियै तऽ पचा लै छियै। ये सौसे गाँव के लोग के कर्जा खाली हम अखन तक देबे नहि केलियै। अहाँके हम राखि ले, राखि लेब। गे दाइ, गे दाइ। अहाँके हम पचा लेब, फ्री के रखने छी। आँय, ये सूद चलैया। आँय, 10,000 रुपया लेलहुँ तऽ 10 के अहाँ 20,000 रुपया हमरा से लेब। मैया गे आँय, ये मैया। नहि तगेदा आइये। देलकै। कथी के हल्ला छै? दीदी, ये दीदी, ये हमरा अंगना ई गेलै, तते ने गिड़गिड़ा कऽ कहलकै, 10,000 रुपैआ लेलकै, कहलकै हमरा नहिना नैहरा मे जरूरी छै। आ हमर घर वाला पैसा आनि कऽ देने रहै जे जमीन रजिस्ट्री करबै लए जेतै, ताहि लए से आओर पैसा सब देल छै। 10,000 अखन लगतै, जेतै कचहरी, आ से वएह पैसा लऽ कऽ देलियै। ई की कहै छै जे हम पचा लेबै, हम दुनियाके सबके खेलै छी। हम जे जानितियै रहए जे धोछिया सबके पैसा लेने छै, तऽ हम नहि दैतियै रहए। यै, अहाँ एना किया बजै छियै? अहाँके पेटी में से निकालि कऽ लऽ एली, अहाँके ब्लाउज में से निकालि कऽ लऽ एली, अहाँके पर्स में से छीन कऽ लऽ एली? ये कथी के देबै? ये सूद पर पैसा लेलकै, 10 रुपए सैकड़ा पर हमरा से कर्जा लेलकै। एहि दुआरे लट लट केने घुरै छै, छट छट केने घुरै छै। बाप कहै छलै, हम धरती पर प्यारे ने धरबै, आसमाने ने धरबै। हाँ, उड़बै ने तऽ की? हाय, उड़बै ने तऽ की? कोनो धोछिया पर उड़ै छै, कोनो निराशी पर उड़ै छै? अपना सिया पर उड़ै छी। अपना सिया पर, अपना सिया के नारा जगह केना लिअ? अपना सिया के नाम के हम कान में सब के आगि लगा देबै, बजर खसा फेर कहि देली, हमरा गारि नहि दिअ। फेर कहि देली, हमरा गारि नहि दिअ। भूल जायब हम तऽ। लोक जानतै आ ऋण कर्जा लऽ के आ से के आ झक्षियापुर वाली, हम उ सब नहि जानै छियै। दियादनी से अपन झगड़ा करैत रह, तें जे छै मंगलसूत्र गरा अथी हमरा, लेकिन पैसा चाही, हमरा पैसा दे। अहाँके कहै छी दीदी, अहाँ हमरा पैसा देलहुँ, ताहि दुआरे अहाँके हम इज्जत करै छी। अहाँके पैसा हम सूद पर लेलहुँ हन ने? आँय, कोनो फ्रीमे लेलहुँ हन जे अहाँ अयली हन आ अखनी हम पैसा लऽ कऽ अयली, गहना गढ़ा कऽ? कहै छै हमरा नहि सूद, हमरा नहि सूद चाही, हम नहि लेम सूद, हमरा लाउ पहिले पैसा। हमर घर वाला के जे पता चलि तऽ ओ एतऽ तक आबि जायत। ओ तऽ हम कहिए अहाँ देलियै। घरवाला के हम ठेकेदारी लेने छी। आबि अहाँ जायत, घरवाला के अगर आइ अंगना आबि जायत तऽ बुझियौ बढ़िआँ से अहाँके घरवाला कथी करत? हम नहि खींच कऽ पीच दे। ए, कहै नहि छै। हाँ। कहै नहि छै, खिचार के मिरचाई गुड़ देब अहाँ से। मिरचाइ गुड़ देबै? तऽ जे माय पाइ केहन लेलियै गलगर मौगी सूद छै। पर। उल्टे पैसो लऽ फ्री एलै के ना। नहि उल्टे लेलहुँ हन, जे जे मन हैत से कहि देब। सूद देब। पैसा चुपचाप हमरा पैसा दिअ, नहि तऽ टोटली कान में, गला में सबटा नोचनी चलि छीन के जायत। देखियौ, केन छीन के देखियौ, अहाँके की लगैया? आँ, अहाँके की अनकारे लगैया? कमाइ पर कते दाबी से बोले छै। तऽ आब अनकारे कमाइ पर। थूक दऽ दे, थूक दऽ दे। तोरा से कमाइ पर जे हमरा से के कमाइ तू ले लेबे, तोरा से के कमाइ ले ले जाइ छियौ। तऽ बोलै छी तऽ कहाँ गेलै ये? चुपचाप लगे तऽ ले। अरे, कथी के हल्ला गुल्ला है? कथी के हल्ला गुल्ला है? ई पहिले कहू, अहाँके बहू जे भरि गाँव कर्जा लेने बुलैया, तकर नहि दैया, हमरा से 10,000 रुपया लऽ आयल हन। हाँ। आ तकर बाद जे मांगे लेल हम, अखन हमरा घरवला के जरूरी यऽ, कचहरी यऽ, आ से मांगे छी तऽ हमरा नहि दऽ रहल यऽ। 10,000 रुपया यहाँ से कर्जा लेने है बहू? आ हैया अहाँके भौजाइ के होइया जे गला में मंगलसूत्र आ कान में से सब बना लेलकै। आगे मौकी गए की सुन रहल गे? की सुन रहल ये वहाँ? ना ना, हमर पर से के कमा दै छियौ। हमरा से बिना पूछा तू जाई कर्जा के ओकरा से ली तू? अहाँ कमाइते छलियै ने? हाँ। तऽ अहाँ घर पर रहियै नहि तऽ नहि अहाँ सब पुछलहुँ। हमरा कानमे के झुमका ले आ मंगलसूत्र ले बहुत दिन से शौख लागल छलै। हाँ। तऽ हमरा से 10,000 रुपया लऽ कऽ आ गढ़ा लेलियै, लेकिन कोनो एकरा से फ्री में लेलियै हन, सूद पर लेलियै हन। आ ई बगिया में आबि कऽ लड़ै सूद छै। हमरा सूद पर, हाँ, 10 रुपया सैकड़ा पर लऽ, लेकिन हमरा अखन जरूरी, हमरा नहि दस छै, हमरा रुपए पैसा से लऽ। करा 5 रुपए तऽ ककरो सधायल नहि पार लगै छै। आगे 10 रुपए तू इनका सधायल। तू क्या कहै छी का? अपना मन से तू क्या कर कहै छी? तऽ की करू? अहाँ आनि कऽ नहि दै छी तऽ की करू? आँय? देबा कथी माथा पर? तू बेटी के बड़ बड़ कमा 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 दे दे। छहर बार को, छहर को जा तू। हां, का भरना चबार बसी दे। हां। सुनू, ई मारा पीटी, ई जे छै से नौटंकी, अहाँ बाद में दुनू प्राणी कर हमरा पैसा दऽ दिअ। हम ले यहाँ के पैसा, हम यहाँ के पहिले ली। कहबै हमर घर वाला 1000 के रोज कमाइ छै, कहियो नहि लागै छै तऽ 500 के रोज कमाइ छै। हां, ओकरा बाप नहीं रुपया, बाप के रुपया नहीं। आइ ले कहै छलियै 1000 के रोज कमाइ छियै। कर्जा बिया में चलै छै तऽ हमरा से यहाँ पूछि के लेल करियौ जे हम कमाइ छियै तऽ हम दिमाग लगेबै ने केना सधेबै ओ पैसा। आँय, आ बिना पूछले कर्जा एकरा उठा ले। लाउ नहि। किया नहि पाइ? ओतेक हमरा टाइम नहि यऽ, जल्दी दिअ ने बाप रे, हमर घर वाला अगर कहूँ अङ्गना आबि जेतै ए तऽ बहुत। यहाँ अतुल बुते छी के यहाँ के हम अथी करब। हँ, की करबै? किया देले बिना पूछलिए? की करबै? टुनकी बा क्या चाचा? जेहने से तेहने बौ। अरे हाय, सुन ना, सुन, ओकरा की हमरा बेर के छी छै नहि बुझाबे ताहि दुआरे। हाय। घर में कोई देखला चुपे चापे कोहबर में देलिए, अखन नहि देलक तऽ एलियन घिर। गे दाइ, तऽ सामान खरीदे ला दोकान जाइ छै तऽ पूरा गांव के लऽ कऽ लोक जाइ छै। दैत कहलियै अहाँ पुछतियै हमरा से जे ढोरा बौआ एहन दिन आ राति अहाँके बौ कर्जा मंगै हम की जाने गेलहुँ अहाँके बहू जे छै से एते मन बढ़ू आ उखड़ि पर चढ़ि कऽ चलहु पर भेल आ यऽ, हम एखनी की अहाँके जाने? एलै नातुल बिताबै लए जे हमरा एखनी चाही एखनी चाही कहाँ दऽ देब। चुपचाप हमरा पैसा दिअ, नहीं तऽ आब हमर घर वाला आबिते है। अरे अहाँ जानू तऽ की भऽ गेल? घर वाला आई एते भाई, एते घर वाला आबे, आब तऽ कथी उड़ा देत तो। घर से बेघर कऽ दे। ए, कते पैसा ओए, हे, देत? पैसा। रे बाजार का सारे आज ई चाय काय दी पाइ दऽ दीही पड़तै लागै छै पाइ दीही पड़तै। करबै छियै झगड़ा लड़ाइ, बुझलियै ना? खतराही के कहीं के। तू मार के ले एगो रुपया रे दबो। तू से ये नहीं मार के ले एगो रुपया रे दबो। गे गे सैंडा, ई तू ने कहली हमर सैं कमाइ छै। आँय? ये दोचे हमर से कमाई छले त तोरे देबे अरे, नहीं। कहाँ गेली? की भेलै, पैसा नहि लेली? नहि दै छै पैसा। की कहै? कहै छै हम भरि गाँव के लेलियै सब देबे ने केलियै, तोरा हम किया देबो? तोरा तऽ पहिले पहिले कहने रहियौ, पहिले कहने रहियौ, पहिले पहिले कहने रहियौ ना, पहिले तोरा कहने रहियौ ना। बिना पूछल पैसा। दरार सब होइ छै। पैसा लाने से नहि। दैत घड़ी में कोई नहीं जाना, दैत घड़ी में पूरा दुनिया जाना। हाँ? मौजी सबके गांव घर में इहे काज है, तरह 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 घुसकी केलक आ तरह तरह रुपया लऽ लेलक आ कोई नहीं जानलक, आ जब नहीं देलक तब पूरा गांव में शोर केलक जे हमर रुपया घुसिया। अहाँ कनिया के दोषी है का गार्जियन से पूछ लेते ना जे बौआ दुख है दू पैसा आ से घूस दे बदल के पास। अहों के कनिया के दोष है ना, कहियो रुपया दे। उहे तो मारलिए हां। 10 रुपये सकरा, 10 रुपये सकरा कहाँ दुलेन हर रुपया? 10 रुपये सकरा से जोड़ में आप कते बुझियौ होतै? तऽ। आँय? कई दिन भोर पाइ गइया, कई दिन भेल? भऽ गेलै ई आब तऽ ई 6 महीना के 7 महीना से बुझियौ। प्लस भऽ गेलै। आँय? जोड़ ले 6 महीना के कते रुपया? अते महीना के 10 रुपया से कते पैसा भऽ गेल? कहियो रुपया दै ले, हमरा काज है रजिस्ट्री कराबे के जमीन पर। ए तब जबरदस्त अभी जे कहबै तऽ कतऽ से पाइ? अरे गहना जबर गहना लाओ, गहना जबर। मान लिअ कि बहु में कर्जा देलकै, लेकिन ओकरा इंतजाम आइ आइ हमरा जानकारी चीज के भेटलै हँ। तऽ से अपना बहू से ने पूछबै जे मर्दावा से बेकहल चलतै। उएह तऽ कहलियै हँ। कखन तऽ लगना घर में रहै छलै आ हम कहै छलै तऽ कहै छलै कि कतौ गाँव में हेतै। हँ, हिनकर देखियौ सबटा कहि रहल छै केने भौजाइ। जाइ छियै, ओन्ने जाइ छियै। ला रे पैसा दे, पैसा ले, गहना जेबै। अखनी ना पाइ देबो तऽ- कौड़ी कतऽ से देतू, कतऽ से देतू? जतऽ से ततऽ से गहना जेबै। एकटा जे है खचरा ई गलती केलकै। गहना देबै, खोलू। गलती केलकै तऽ कर्जा उठा लेलकै ओ सुधी पर। देखी किया ने भेलो। कर्जा उठा उठा के गहना जेबर सोना मंगलसूत्र कर्जा उठा ले आ। आब कल छलन मालक छलन माल कल झुमका पेर के या मंगलसूत्र पहिन का निकाल गई। कौआ छिलल के मुंह भर कौआ देखिया। हाँ, मुंह भेलै कौआ नहि कौआ होतै ने मुंह। कते गुमान करै छै लोकन कर्जा ऋण। रुपैया केना केना कमाइ छी जे हम जानै छी आ ई मौगी सब कखनो जे है इधर दोसर के उधर देखांस नहि करी जे फनामिया पेरने है का सोना, तऽ हमहूँ सोना पेरब। ले ले नहि ले ले नहि ला। झुमका। चल, आइ के बाद मौगी सबसे दोस्ती करब हम मार के पटा करब। चल हरामजादी कनी। जा हट जा जा। हाय आ यहाँ भर भऽ जाइ छै कसम जबर बुझल नहि छै फेर हमरा पर नहि कहै छलै पर जे अंगना में नहि रह कखन तऽ कहै छै, हम तीसा जाइ छी, मोर मैदान जाइ छी। अहाँ के बोल छलै, अहाँ नहि समझबै हमरा। अहाँ की कहै छी? हमरा कुछ नहि कहि सकै छी। जे माय बाप मरि गेल कि अहाँके हम गार्जियन बुझै छी घर के। की तऽ अहाँ गार्जियन अहाँ समझैते बुझै छियै ना? बहु नहि ने गार्जियन बुझलक हँ जे अहाँ एना करै छी बहु के बाप समझाबै के हमरा करै है का बात के नहि की करै हमरा दर्शक बंधु, देखलियै अपने सब, देखलियै हमरा बहू के आय हमरा से बिना पूछल कर्जा उठा का वो 10 रुपया सुधी पर आय। आ बुझियौ और 10 महीना भऽ गेलै का कते रुपया भऽ गेलै सुधी, कते भऽ गेल होतै का मूल से ज्यादा बुझाइ सुधिए भऽ गेलै। एहन काज नहि करबाक चाही जेहन हमर कनिया केलकै, बुझली कि नहि बुझली? ताहि दुआरे कहै छी का कोनो चीज अगर खर सनके बात करैके होतै तऽ घरवलासँ पूछि लियैके चाही है ये जे फनामा ई काज करैके है। घरवला यदि कहत हँ तऽ ओ काम करू आ नहि कहत तऽ नहि करू, किया तऽ बेचारा उएह ने कमा कऽ सधेतै आ ओकरे पर ने घर परिवार चलि रहलै हन, आ ओकरा संगे धोखेबाजी करबै तऽ बर्बादिए भऽ जायत। ताहि दुआरे जे गलती हमर कनिया केलक हन ओहन गलती अपने सब नहि करब।